माय गे, आबि गेलही? जाँच कराबे जे गेल छलही तऽ की भेल? है, अहाँ इधर आउ ने, एम्हर आउ ने, एम्हर आउ ने। अहाँ केला उदास छियै? मनाउ, बैसू बैसू बैसू, यहाँ पर बैसू। अरे खुशी के माहौल है, खुशी के दिन है। हम जानै छियै कि एहिबेर हमरा बेटा होतै, बुझलियै? एहिबेर हमर बेटा होतै। एकदम अहाँके जे खाना पीना पर पूरा ध्यान दिअ, बुझलियै? एहिबेर हमर बेटा एकदम हष्ट पुष्ट, एकदम मोटगर डटगर होतै, एकदम बुलंद होतै। मोटायल सोटायल हमर बेटा जन्म लेतै। मैं देखी, खुशी के दिन पर खुश रहैके चाही आ तब जाके मन हुआयल छै, उदास भेल छै। जे चिंता नहि कर, बेटा जे हमर होतै ने तऽ देखिए पूरा बरबरना भोज करबै आ ई वारी गुरी भोज भात नहि करबै। मुर्गा नहि तऽ मछली, ई दुनूमे से एगो जरूर रखबै आ सबके पत्ता पर मुर्गा चावल के, नहि तऽ मछली चावल के भोज करबै। चिंता नहि कर। रे बजर खसुआ, तोरा तऽ हम ओते दिनसँ कहै छियौ जे एहि बेटासँ पोता नहि होइवला छै आ तब जे छै से बड्ड हमर घरवाली इन्द्र पड़ी यऽ। आँय, बेटाके खुआब देखै छी रे बजर खसुआ? आँय, की भेलो गे? बतेबही खोल के तू तब न। निकललहुँ हन अल्ट्रासाउंडमे बेटी, की देखै छी? अल्ट्रासाउंड में बेटी निकल गेलै? हँ, सोच एहि पर जल्दी। हम जानै छलियो मैं, हम सब बुझै छलियो, ई कुकाला से कहियो बेटा नहीं जन्म होते। एकरा कोख से ई खाली बेटिए के पैदा देतू, हम सब जानै छलियो। जहिया से ई हरमजादी हमरा घर में आयल हन, तहिया से घर के बुझे हमर नक्शा चेंज कऽ देलक। एकरा घर में टपते मात्र हमर जोड़ा बकरी छल जे मरि गेल। हमर जॉब लागल छलै नौकरी से, हमर नौकरी छूटि गेल। सब काज ताज सब हमर तहस नहस हो गेलै। कल मुही के घर में आब तऽ ई कल मुही कहाँ से चलि आयल छिने जा हरा शंखनी। रे बजर खसुआ, तोरा तऽ हम पहिलिए कहलियौ जे मऊ के भगा मारि पीट कऽ आ जाहे कंठ दाबि दे आ तू तोरा सही नीक कहले। आ ई नीक एना लड़की ई खोजि माने कऽ वाली बियाह नहीं है। करबो। एकरा माय के, माय के, छोड़ नहीं यो। तोड़ दे ने एना कऽ कंठ दाबि दे। कल मुही जहिया से हमरा घर में, हमर घर के विनाश कऽ देलक। हरा शंखनी घर के। नीक बियाह करबै। कहियो ई बेटा के ओकरा जन्म जे नहीं छै से बेटा हेतै। ई खाली बेटी के कोख से खाली पैदा, खाली कोख से बेटी खाली पैदा होई है। मार देबै हम, खून हम कर देबै। ला, लाठी पर लाठी चढ़ा के मार दै छै। मार देबै, लाठी पर लाठी चढ़ा मार दियौ तोरा। खत्म हम कर देबै एकरा। एकरा जे छै, तोरा जे छै से हम नीक लड़की खोजि कऽ आ ओकरा बियाह हेतै, देखियौ फटाक सना जे छै से बेटा हेतै। नहीं हो, यहाँ ना नहीं कर सकले, दोसर बियाह यहाँ नहीं एना कर नहीं होतो। सकलिए। बुझली? हाँ। एकरा जे अबॉर्शन करबे पड़तै। नहीं नहीं। हमरा बेटी नहीं चाही। अबॉर्शन करबै। हमरा बेटी से कुछो नहीं होता। हमरा बेटी नहीं चाहिए, हमरा बेटा चाहिए। बेटा, बेटा रहत तऽ हमर वंश के बढ़े, बेटी नहीं हमरा चाही। जल्दी से डॉक्टर के फोन करै छियै, हरगिज नहि। एकरा हम अबॉर्शन करा देब। बेटी हमरा नहीं चाही तऽ नहीं चाही, की बुझल? हमरा सिर्फ बेटा चाही। ई कलमुही, हाँ? एकरा तो के ऐसे बेटी बेटा में की तोरा अंतर कोख है? में जब तोरा खाली बेटिए पैदा होय के छलै, तू हमरा से बियाह केला? केला ला खिचला से काम चल। चल, तू अबॉर्शन करेबही कि नहीं करेबही? हाँ, हमरा बेटी नहीं चाही तऽ बेटी हमरा नहीं चाही। हमरा सिर्फ बेटा चाही, बेटा। बेटी हमरा नहीं चाही। बता, अबॉर्शन करेबही ना? देखू, बेटा बेटी में की अंतर है? अहाँ क्यों बच्चा के मारे चाहे छियै? जे हमरा अभी हमरा बेटी नहीं चाहिए। हम सिर्फ एक लाइन में कह दिलहुँ, हमरा बेटी नहीं चाहिए। हमरा वंश के आगे बढ़ावे के है, नहीं कि हमरा कुल में दाग लगावे के है, समझली? अरे एतऽ कहै छियौ। की? तू जल्दी डॉक्टर के फोन कर आ समय नहीं लगा। रुक, अभी हमरा डॉक्टर के फोन कर दे। नहीं, देखो, अहाँ डॉक्टर के फोन नहीं करू, अहाँ नहीं कहियो ककरो। तू हमर पैर में पकड़ कल मुही हर शंखनी। तू जहिया से कुलक्षणी तू हमरा घर में लेते से तू हमर सब कुछ बर्बाद कर देला। अहाँ एक मिनट सुनू, कनी हमर बात तऽ सुनू। ओहि बच्चा के अहाँ किया जान लेवला चाहै छियै, जे अभी जन्मो नहि लेलकै हन? अहाँ कते बड़का पाप करे जा रहल छी, अहाँके पता यऽ? अरे पाप उप कुछो नहीं, हम एक लाइन में कह देलहुँ ना, हमरा बेटी नहीं चाही तऽ बेटी हमरा नहीं चाही। अहाँ देखियौ, बेटी बेटा में की अंतर छै? बेटियो केहन केहन नौकरी करै छै। जेहन बेटा करै छै तेहन बेटियो करै छै। जे काज अखन के युग में बेटा करै छै से बेटियो करै छै। ई सब बात तू हमरा हमरा पढ़बही? की फर्क है बेटा बेटी में, तू हमरा सिखेबी गे? नहीं। हमर वंश केना आगे बढ़तै? नहीं, हम अहाँके पैर पकड़ै छी। फोन कर जल्दी। नहीं, हमर अहाँ ई नहीं संपत्ति करू। जे है ते जमीन जथा ओकर रखवारी के करतै बे? तू हमरा सिखेबही बेटा बेटी में की फर्क है? और ऐसे भी ई हम अपन जिंदगी के फैसला हम खुद करबै। हमरा की चाही? बेटा चाही या बेटी। एहि मुँह के बात में नहीं आ, जल्दी फोन कर डॉक्टर के। देखो, अहाँ फोन नहीं करू। छोड़। हम कहि देलियौ ना। हम डॉक्टर के फोन आबि आबि कहि गेल। देलियौ। आबि गेल, आबि गेल। इहे बेटी से हेलो? हमरा बेटा भऽ सकलै हन। हमरा बेटी नहीं एकरे चाहिए हम अच्छा तोरा। चुप नहीं गे, सुनो। बेटी के हम देखे ला ना चाहे पहले बात, एकरे हम पढ़ेबै लिखेबै और अच्छा संस्कार देबै, एकरे बियाह शादी करबै तो दामाद हमर नहीं बेटा रहतै। हमरा बात नहीं मानू। चाहिए गे। सुनो, बेटी बेटा में किछु अंतर नहीं छै। अहाँ एते बड़का पाप नहीं बात किया कर नहीं समझी छ तू, बात समझल कर। एक बेर जब हम कहि देलियौ तो हमर बात मान कर। नहीं मानते तऽ कंठ के दाबि दियौ। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, हाँ हाँ मंगला बाजि रहल छी। हाँ कहली कोई कि हाल में भरोसा नहीं करा सकली। जेना है तेना कने और आबू ई तऽ हमरा बच्चा घर पर। हम माँ छियै, हाँ, हाँ। जन्म लेबे से पहले हम नहीं मार सकली हन, चाहे अरे, हमरा अपन कोन जान दिए बात पड़ होइ छै? जाए, अहाँ सामने चाहे एबै तब जकरा ने से हम लड़े पड़ बतायब। जाए, लेकिन हम एहन बड़का पाप नहीं की कर कहै सकली। छथिन? अहाँ आउ ने खाली घर पर। हाँ अहाँ आउ हमरा घर पर आउ, तकर बाद हम अहाँके बतायब जते बात है सब बात हम बतायब ना। कहाँ छियै अभी? आर ऊपर से हेलो? कभी छोड़ू आ यहाँ पर पहले हमारे पुलिस? घर पर जल्दी आओ, बुझली? दरोगा बाबू, इमरजेंसी पुलिस सर सुनू, हाँ हाँ हमरा साथ इमरजेंसी है, बहुत जते बड़का जल्दी गलत होतै भऽ तते रहल छै। जल्दी अहाँ आउ। देखो, हाँ। हमर सास आ हमर दूल्हा आबू ना, सब बात हम हमर सामने बच्चा के कहब जन्म ना। लेवे से पहले मारे चाहिए, प्लीज हमरा जते बचा जल्दी लिअ। तते जल्दी। हाँ, हाँ, हमरा बच्चा के हाँ, बचा आउ ना। लिअ। अरे बहुत इमरजेंसी है, हाँ, जल्दी जल्दी आओ ना। आउ। ठीक छै, जते जल्दी हो जल्दी बोले हाँ जल्दी आओ, जते बहुत जल्दी। इमरजेंसी, जते जल्दी तते जल्दी अहाँ आउ। ए तू ओन्नी तू कहाँ जाइ छी? कोनो जे तू जासूसी करे के कोशिश केले। हम नहीं कुछ करै छी। साथ हम कुछ नहीं करब, कुछ नहीं करब। तोड़ दे, जे करब से बात जासूसी मानब। करे के कर देबो नहीं, खून। नहीं, तोरा। अहाँ सब जे करब से जादे मानब। जासूसी केला तऽ कुट्टी कट्टा लऽ के हम तोरा गर्दन हम काटि देबो। नहीं नहीं, कट्टा लऽ कऽ आइ लऽ कऽ चाप चढ़ा देने रे, मारि देने रे, छोड़ि देने रे। माय। कपार पानी बता के की बात है कपार में। यौ की बात, कथी लए फोन केने रही? इधर सुनू ने, हम बतबै छी अहाँके। डॉक्टर साहब। हाँ बाजू ने। हम अहाँके कहै छी। हाँ कहू। हमरा खानदान में हाँ। बेटी एको गो नहीं। हाँ। बुझलिए, खाली हमरा खानदान में बेटे हैं, बुझलिए? हाँ। तऽ हम नहीं चाहै छी कि हमरो बेटी हुए। किया ई किया चाहै छी जे नहि हुए? एहि दुआरे कि हम बेटीके देखे नहि चाहै छी। हमरा बेटी नहीं चाही तऽ नहीं चाही, हमरा बेटा होत तऽ हमर वंश आगे बढ़त। तऽ एहिमे हम की करू? अहाँ एहिमे किछु नहि करियौ, हमरा जे है कनियाके एबॉर्शन कऽ दियौ, बच्चाके नहि तऽ ओकरा नुकसान करू, खत्म कऽ दियौ बेटीके। हाँ, देखियौ। ठीके कहि रहल छथिन। ई काज हमरा बसक गप नहि अछि, एहि दुआरे नहि अछि, देखियौ कानूनी अपराध छै। भ्रूण हत्या, बात बुझैके कोशिश करू। केनाहितो कऽ के अहाँ किछु पैसा ज्यादे लऽ लिअ, बुझलिए? लेकिन केनाहितो ई बच्चाके खत्म कऽ दिअ, हमरा बेटी नहीं चाही। एतऽ पाइयक सवाल छै। देखियौ हमरा सिर्फ बेटा चाही, की बुझलिए? बेटा बेटा, बेटी डॉक्टर नहीं साहब, चाही हमरा। फीस अहाँके दुगुना अहाँके हम पैसा देब। हाँ। अरे से हम बुझलहुँ, हमरा तिगुना देब, लेकिन कानूनन अपराध छै ने यौ। अरे कानून के छोड़ो, केकरो पता चलतै तब ना। ई बात सिर्फ हम और अहाँ जानबै ना, कि हमरा दुनू के बीच में बात रहतै। एकरा केनाहितो कऽ के ई बच्चा के खत्म करू, खलास करू। हाँ, हमरा अंगना थोड़े कोई आबै छै। हाँ, हमरा गाँव में तो कोई अबे नहीं है। देखियौ ई तऽ काज बड्ड खराब अछि। एक तऽ डॉक्टरके हैसियतसँ तऽ हमरा नहि करबाक चाही, महापापो लिखै छै, बुझलियै कि नहि? किछु नहि लिखतै डॉक्टर साहब। की अहाँ कोन दुनिया में घूमै छी? अरे हमरा कनि सोचऽ दिअ। देखियौ ई काज बड्ड खराब छै, बुझलियै कि नहि? आ ऊपरसँ कानून हमरा पाछू पड़ि जायत, फेर हम फँसि जायब, जेहो प्रैक्टिस करै छी सेहो हमर चलि जायत। केकरो नहीं पता चलतै, अहाँ बात के बुझू ने, केकरो नहीं। चुपचाप इहें पर अभिये जे है तुरंत हम घर में अंदर लऽ जाइ छी, बुझलियै? आ तुरंते नुकसान कऽ दियौ बच्चा के, हमरा बेटी नहीं चाही। एक मिनट हमरा सोचऽ दिअ। देखियौ काज तऽ ई बड्ड अग्नि छै, खराब छै, आ कानून तऽ एकरा चाहै नहि छै। भ्रूण हत्या सबसँ बड़का खराब की चीज करतै? अहाँ एके गो बात के घोषणा छी, अहाँ जल्दी करू ने, टाइम हमरा अहाँ पास ज्यादा टाइम नहीं बेरत है। कर रहल तऽ छियै, कानूनी केना अहाँके जानतै? देखियौ ई तऽ हम पेट आ ई खातिर बात करै छी। ई बात जे ककरो गाँवो समाज में पता चलतै तऽ कहतै ना ना जे बच्चा नुकसान हाँ, करवा लेलकै, बेटी हाँ। भेलै हन। तऽ अहाँ चाहै छी कि ना कान कट, तऽ जल्दी चलू, हमरा जल्दी करू। समय के नाश नहि कम से करू। कम अहाँके लागि जायत 20-25 हजार अरे रुपया। जे लगतै, अहाँ जे कहबै हम सब दै 20 25 हजार के अहाँके हम 30,000 रुपया देब। हाँ। लेकिन जतेक जल्दी हेतै अहाँ जल्दी। अरे देखियौ सबसँ बड़का बात छै जे अहाँ कहै छी, आखिर हमरो पेटक सवाल अछि। देखै छी, कोशिश करै छी। कोशिश नहीं, हाँ जल्दी करू, अभी तुरंत करू, चल बैठ। हम हरगिज नहीं हो देबै। ले चल। ई पाप चल चल के चल। चल अंदर चल। हम एहन पाप नहीं करब। हम तोरा कहि देबै ना, हमरा बेटी नहीं चाहिए। वर्षन हरगिज हमरा नहीं करा खानदान में सकबै। एको गो बेटी नहीं है, तऽ हमरा बेटी नहीं चाहिए, हमरा सिर्फ बेटा चाहिए। कहै बेटा। छौ चलू ने। कहि देली हमें भरोसा नहीं करा सकले। चल। नहीं तोरा ई बच्चा छोड़ दे हमरा। तोरा ई बच्चा नुकसान करे पड़तो तऽ करे नहीं पड़तो। छोड़ू, छोड़ू ना। बेटी नहीं चाहिए गे, चल। जो मैं तू अंदर में रह, हम बाहर में छी। हमें भरोसा नहीं करा सकले, हम कहली ना। ई की बुझै छै छोड़ दे की करल की काम नहीं होते? अरे सब पैसा के कमाल है, पैसा के। अब पैसा के आगे में कोई भी मुसीबत किया न रहे, सब चुटकी में कमाल सब सब कुछ हो जाए। कोई भी। प्लीज छोड़ दिया डॉक्टर साहब हमरा छोड़ बुझे की एकरा तऽ हम डॉक्टर साहब की देखै छी जल्दी जल्दी दिया सुई नहीं डॉक्टर साहब प्लीज हमरा मौका दिए एक बार और, हमरा बच्चा के नहीं मारू डॉक्टर साहब प्लीज हम कह रहल छी 1978 से लेके अभी तक जी सर। मेरे हाथ से एको गो मुजरिम नहीं छूटा है, समझा? जी सर। आज मैं जो जा रहा है हाँ। वो बहुत भारी मिशन है। क्या और मिशन है उसको भी सर? जीत के आना है। जी समझा? सर। जी। सबसे पहले तू वहाँ जाएगा तो क्या करेगा? सर फटाक से गोली मार देंगे उसको तो। सब चोटा कहीं का। क्या हुआ सर? फटाक से तू गोली कैसे मार देगा? हम पहले तुमको ऑर्डर देगा तब ना सर। तू मारेगा गोली। यस सर। इडियट कहीं का। ठीक है सर, चलिए। खाली तुम जो है फटाक से गोली छोड़ देता है और वो गोली का पैसा कौन देगा? मेरा वेतन में से कट जाएगा पैसा। चलो। ठीक है सर। इडियट कहीं का। खबरदार। खबरदार। इधर से उधर कोई नहीं हिलेगा। नहीं तो फटाक से गोली मार देंगे। चप चट्टा कहीं का। क्या हुआ सर? मुजरिम को देखा नहीं या गोली कैसे मार देगा रे? हाँ? पहले उसको ढूंढेंगे कौन का कहाँ पर है। हाँ? जी sir. Hello control room over. हाँ 4 गोली भेज दीजिए, 4 गोली भेज दीजिए, यहाँ राइफल में कम हो गया है। ओवर। हाँ ढूंढो इधर कहाँ है मुजरिम, ढूंढो चौकी तौर में देखो। कथी ढूंढै छियै यौ अहाँ सब? आय? कथी ढूंढै छियै यहाँ पर? ए यहाँ पता लगा है कि एक महिला पर यहाँ अत्याचार हो रहा है। वो महिला हमको फोन किया था, समझा? यहाँ पर कोई अत्याचार उत्याचार नहीं भऽ रहल है, बुझलियै अहाँके? और गलत- जब तक जो है ढोरबा यहाँ इंस्पेक्टर रहेगा किसी का मजाल नहीं है कि महिला पर अत्याचार कर देगा। यहाँ पर कुछो नहीं भऽ रहल है, अहाँके गलत सर। सूचना मिलल, जाओ यहाँ से। इतना दूर ढूंढ लिए हैं कोई नहीं मिला है। रे छोटा तो तू अंगना में खोज रहा है? जी सर। घर में जाके खोजो। अरे घर में, घर में कुछ नहीं है, जाइए आप लोग, गलत सूचना मिला, जाइए घर से बाहर जाइए आगे से। खबरदार तू हमको ठेलेगा? 1971 से लेकर के 78 तक मैंने एक भी मुजरिम को नहीं पकड़ा, इसीलिए सरकार हमको अवार्ड नहीं दिया है। लेकिन इस बार जो है तू मेरे हाथ से नहीं छूटेगा, काहे कि तुमको जकड़ के पकड़ लेगा, समझा? और तब हमको सरकार देगा मेडल। हम किए हैं क्या जो हमको पकड़ लीजिएगा आप? क्या किया है? इसी लोकेशन पर का हमको सूचना मिला है कि एक महिला के साथ अत्याचार हो रहा है। ये सब गलत बात है। गलत बात है? हाँ। अभी मैं साबित करके दिखाएगा। हवलदार गोगो। Yes sir. मुजरिम को तूने खोजा? जी सर। कहाँ खोजा? खोजा चूल्हे में खोजा, चौकी तर में खोजा, नहीं कहीं छोटा कहीं का। मुजरिम छोटा है जो चूल्ही में घुसेगा? अरे वो बड़ा है 5 फीट लंबा, समझा? मुजरिम छोटा रहे चाहे बड़ा रहे, हाँ? मुजरिम तो मुजरिम होता है ना सर। मुजरिम होता है लेकिन उसको आज पकड़ना है। ये मिशन जो है छूटना नहीं चाहिए। कहाँ ढूंढे सर? तो घर में ढूंढो। घर में? हाँ ठीक है सर। दिखा देता है इसको ढोरमा इंस्पेक्टर का पावर। हेलो कंट्रोल रूम। हाँ जल्दी आपको 2 गाड़ी भेज दीजिए आदमी को। सर मिल गया है। हाँ? मिल गया है मुजरिम। मिल गया? जी सर। का क्या क्या कैसा है वो? सर एक बिल्ली ने एक मूसा को पकड़ा है। अरे छोटा क्या करे इसको? हाँ कंट्रोल रूम अमर अमर। हाँ एक बिल्ली ने चूहा को धर लिया, लेकिन कभी जो मेरा अफसर है हवलदार गोगो वो उसको छोड़ दिया। हाँ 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 ठीक है ठीक है, 2 गाड़ी भेज दीजिए, मामला बहुत जटिल है। हाँ कंट्रोल रूम आई ओवर जोन टू सिमेट्रो हाई सीलिंग रोड। हाँ ओवर ओवर। धर आया रे। जी सर ले आए हैं। और कौन है? सर डॉक्टर है और एक मरीज है। अरे निकालो उसी को तो तलाश है। ओवर ओवर कंट्रोल रूम जल्दी 3 गाड़ी भेज दीजिए। बाहर चलिए जल्दी। दरोगा बाबू यो दरोगा बाबू हमरा बच्चा सूचना सही मिला था। दरोगा बाबू यो। रो मत रो मत, उठ के खड़ा हो जाओ। अब मैं आ गया है, समझा कि नहीं समझा? दरोगा बाबू बाबू तबीयत खराब रहे तेहन डॉक्टर ए तुम लोगों को क्या बुझाता है हैं? मैं आयरा गैरा न तू खड़ा है हैं? मैं जब अफसर में बहाल हुआ तो मैं के कसम खाया था, बाप के कसम खाया था, अपन काका के कसम खाया था, तब जाके हमको ऑफिसर का नौकरी मिला। चुप कनिया हैं? तुम तो ए टच मत कर। Discipline don't stop and is famous. दरोगा बाबू, एगो माँ हो के एगो बेटी के प्रॉब्लम नहीं समझ सकले, एगो दुख नहीं समझ सकले ये। इहो तो माँ है ना, इहो तो केकरो बेटी है। आ हमरा बेटी के जन्म से लेवे से पहले कोखे मारला चाय चल सब मिलकर। सब हम देख रहा है कौन मैं है या कौन बेटी दरोगा है। बाबू, आगे हम पैर पकड़े छे, अगर अहाँ 200 मिनट लेट कऽ देतियै तऽ आइ हमर बेटी ई दुनिया में नहीं आबी। कैसे जुलुम कर देता है। अरे जब जब जो है द्रौपदी पर अत्याचार हुआ है तो कृष्ण भगवान जन्म ले लिया है, इसीलिए मैं कलयुग का कृष्ण भगवान हूँ और मेरे सामने से कोई नहीं छूटेगा। ए हवलदार गोगो। Yes sir. इस महिला 5 फीट वाली को धरा कर करा के। दरोगा ठीक है सर। एहन सजा दियो, एहन सजा दियो कि पूरा दुनिया में बेटी के जन्म लेवे से पहले कोख में मारे वाला के सबक मिल जाए। यही कियाकि सासू बेटिया माँ के है। फर्क कथी होई छै? कनिया। हाँ, ई हमर दूल्हा। ये दूल्हा हुआ। आ ई और ई- डॉक्टर के भी दरोगा बाबू, एक हिनका हमरा भी नहीं माफ कऽ छोड़ब। दियौ। नहीं, हमरा ताकि माफ- सब डॉक्टर के भी सबक मिले कि भ्रूण हत्या सबसे बड़का पाप छै। सबसे बड़का अपराधी तो ये डॉक्टर है। Don't touch me, I hate you, don't touch me, feeding Lakshman माजी ठेसिंग। डॉक्टर तुम कहाँ है भ्रूण हत्या को किया? हैं? सरकार जबरदस्ती हमरा से करे करबै छल। जबरदस्ती किया? हम नहीं करऽ चाहै कोई छी। पैसा दे देगा, कोई रुपया दे देगा तो क्या तुम किसी को कत्ल कर देगा? सरकार हमरा बुते बहुत गलती भऽ रहल छलै सर। गलत काम करने से पहले तुमको पता होना चाहिए कि सरकार इस पर प्रतिबंध लगा दिया है कि भ्रूण हत्या करना कानूनन अपराध है। हैं? सबसे कमर का पाप है भ्रूण हत्या। हैं? तुमको ये मजा किस महिला पर शोषण और दमन और अत्याचार करेगा? नहीं जाने ऐसन ऐसन पापी डॉक्टर पैसा के लोभ में आ हमरा सन सन कतेक बच्चा के, कतेक ऐसन बच्चा के गर्भ में मार दै छै जेना ई हमरा बच्चा के मार दैत रहे। सरकार। दरोगा साहब। बेटी तुमको कुछ हुआ नहीं ना? नहीं, हिनका एहन सजा दियो, एहन सजा दियो कि ई कथी पूरा दुनिया के डॉक्टर भूल जाए कि भ्रूण हत्या कतेक बड़का पाप छै, कतेक बड़का जुल्म छै। छी लनत होवे, घिन आवे यहाँ सन सन डॉक्टर पर। हमारा बाबू। Yes sir. जैसे जैसे सरकार आए वैसे वैसे करूँ, नहीं तो फटाक गोली मार देंगे। ए छोटा। जी सर। तुम खाली फटाक से काहे गोली मारता रे? गोली खर्चा नहीं होगा, सरकार को हिसाब देना पड़ता है। मैं कहेगा तब गोली छोड़ना। हैं? हम कोनो खून किए हैं जो गोली मार दीजिएगा? हाँ, कहिए तो। खून नहीं किया है ने, तुम ऐसा काम किया है, ऐसा काम किया है जैसे मुजरिम किसी को कत्ल कर देता है, समझा? ये हुआ मर्डर केस जो तुम करने जा रहा था, लेकिन भगवान का शुक्र जो इस बच्ची को जान बचा लिया। भ्रूण हत्या तुम किया, अपराधी सब हुआ, समझा? सबको ले चलो जेल। जी सर। हाँ चलो चलो चलो। अच्छा कहीं का। हेलो हेलो कंट्रोल रूम। अरे गाड़ी के लिए जो बोला था से क्या हुआ? क्या गिरगिटी पिचा गए था कठोर में? I know बा। अब कैसे होगा, मैं इसको कैसे लाएगा मुजरिम को? बदले। अच्छा ठीक है ठीक है। अरे देश के लिए मुझे पैदल भी आना पड़ेगा तो मैं आ जाऊंगा थाना तक, समझा? Over control room, over this is one this line one touch me नहीं रेडी। चलो चलो जेल का सर एक आदमी नहीं है। तू जो है तोरा क्या तोरा सन चलो आदमी ने ये समाज वो जो के नाश है, कऽ देलकै। जब चल सूची जो। करेगा तो उसको मैं छोड़ेगा नहीं। देख लिए आप सब कितना बड़ा ये कांड कर दिया। इसीलिए कहता है आप लोगों को जो आप लोग इस तरह का कांड नहीं कीजिएगा। भ्रूण हत्या एक कानूनन अपराध है, ये कदम कभी भी नहीं उठना चाहिए। बेटा बेटी एक समान है, जैसा प्यार आप बेटा को देते हैं उसी तरह बेटी को दीजिए। बेटी भी आगे बढ़ती है, प्लेन चलाती है, ट्रेन चलाती है और आईपी ऑफिसर भी बनती है। इसीलिए उसको पढ़ाई लिखाई में और परवरिश में कोई तरह का कमी नहीं होना चाहिए। बेटे ही बेटी ही बेटा बन कर दिखाए। आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।